हेलो हेलो जी हेलो हेलो। ई तऽ भाई शुभ भऽ गेलै ने हिनकर कार्यक्रम। कार्यक्रममे अगर पानि पड़ि जाय तऽ एहिसँ शुभ बात भऽ तऽ शुभ भऽ गेलै ने। संतोष दास ताती जीके हम धन्यवाद दै छियै। पछिला 15 दिनसँ घुरिके ई कार्यक्रम एहि समाजके, बेसी बात हम 10 मिनटके बाद कहबै, लेकिन एहि कार्यक्रममे बेसी समय नहि दियौ। पानिके हथिया शुरू छै परसूसँ, छै ने हथिया शुरू, और 4 दिन पानि पड़तै। हम कोन विभागके मंत्री छी? विभागके मंत्री छी, पहिने विभागके मंत्री छियै, आब जल संसाधन पानि पड़ि रहल छै। ताहि दुआरे पूरा शुभ संकेत एहि समाजके वास्ते आइ भऽ गेलै। सीधा भगवान आइ वर्षा कऽ देलखिन, तऽ एहिसँ शुभ बात किछु भऽ नहि सकै छै संतोष जी। ताहि दुआरे एक आदमी बजियौ आ तकर बाद हमरो दऽ दियौ। आप कुर्सी पर बैठ जाए, कृपया करके आप लोग कुर्सी पर बैठ जाइए। आप लोगों को मेरा आग्रह है, निवेदन है। अरे आगे मत, बोलो बोलो, सब गड़बड़ा गए। और बहुत ही खूब जोरदार ताली। संजय झा जी जिंदाबाद। इसको सम्मानित करें। के इस सम्मेलन के मंच संचालन कर रहे जानी दास जी, मंच की अध्यक्षता कर रहे राम अजीत दास जी, हमारे साथी और पान समाज के प्रदेश अध्यक्ष, और ये प्रोफेसर है, ये ध्यान रखिएगा, प्रोफेसर संतोष दास तांती जी, हम लोगों के पार्टी के जिला के अध्यक्ष भाई गोपाल मंडल जी, पवन दास जी जो उप मुखिया है लाटा पंचायत के, दिलीप दास जी संयोजक हैं, परमानंद दास जी जो मुख्य संरक्षक हैं, रामकरण पान जो संरक्षक हैं, जलेश्वर दास जी, सत्यनारायण दास जी, राजकुमार दास जी मुखिया रानीपुर पंचायत, हेमलता कुमारी जी जिला परिषद सदस्य समस्तीपुर, अनिल तांती जी जिला परिषद सदस्य खगड़िया, कारी दास जी, नागेश्वर दास जी जो मुखिया हैं, सुनैना देवी जी जो मुखिया है, पिंकी देवी जी जो मुखिया हैं, गोबन दास जी 4 प्रभारी, आदरणीय राम कुमार झा जी हम लोग के गार्जियन हैं और सीपीआई के नेता हैं, सतीश चंद्र झा जी जो मुखिया हैं लहटा पंचायत के, संतोष ठाकुर जी जो लहटा पंचायत के मुखिया हैं, जितने और साथी इस कार्यक्रम में आए हुए हैं, मैं धन्यवाद देता हूं कि इतनी बारिश, लगभग हमको लगता है कि 1-1.5 घंटा से ये बारिश हो रहा है और इस बारिश में आप लोग डटे हुए हैं। इस बीच में ये साधारण बात नहीं है। इसके लिए मैं अपने तरफ से आप सबको धन्यवाद देता हूं कि इस विपरीत परिस्थिति में भी आप लोग इस कार्यक्रम में, और ये जज्बा दिखाता है इस समाज का। हम 2-3 टा बात खाली अहाँ के बीच में राखऽ चाहै छी, 2-3 बात खाली अहाँ के बीच में राखऽ चाहै छी, कियाकि विपरीत परिस्थिति छै एखन पानिके। एकटा तऽ एहि समाजके 2014 में, यौ कनि शांत रहू, कुछ रहो, छोड़ दियौ सब, कह दियौ, बाद में बात कीजिएगा। बाद में बात कर लीजिएगा, 2 ही मिनट हम बोलेंगे, ज्यादा नहीं बोलेंगे। जब जहन एहि समाज का अनुसूचित जाति में हो, वो लड़ाई कते दिन लड़ल यऽ? 1965 से ई लड़ाई समाज लड़े छलै अनुसूचित जाति में, और एते पैघ लड़ाई अहाँ सब लड़ैत रहिए, और ओहि लड़ाई में जहन 2014 में चौपाल समाज के भेलै दलित में, हमरा याद अछि वाटसन स्कूल मधुबनी में मुख्यमंत्री जी के कार्यक्रम रहे और वह कार्यक्रम चौपाल समाज करैत रहे, ओकर भऽ चुकल रहे और किछु लोग हमर घर पर आयल रहनि हमर गाँव में ताँती समाज जे हमर सबके छूटि गेलै और ओही ठाम मंच पर मधुबनी का वाटसन स्कूल मंच पर संतोष दास ताँती जी गवाह छै, सब रहे आ ओही ठाम डिमांड भेल ओहि मंच से। ओ कार्यक्रम हम ही करेने रही जे मधुबनी वाला कार्यक्रम रहे। चौपाल समाज के इशू के हम ही मुख्यमंत्री जी तक लऽ के जाकर ओहि समस्या के निदान करेने रही। समाज के लोग के बुझल छै। आ जहन ताँती समाज के बात भेलै, मुख्यमंत्री जी के जानकारी भेलनि तो कहलखिन सारा कागज लेकर के आप लोग पटना आइए और कागज लेकर के आइए, वहां देखते हैं। और जहन कागज लऽ के गेलियै तऽ आइ ओ समाज जे दलित में आबि कऽ, अनुसूचित जाति में आबि कऽ, ई नीतीश कुमार के देन छै, ई सरकार के देन छै जे 2015 में 65 के लड़ाई आ अहाँके जीत भेल हँ 2015 में, 40 साल के बाद अहाँके अधिकार भेल। आ कहलक हँ संतोष दास ताँती जी कि एतऽसँ लिख कऽ बिहार सरकार भारत सरकार के भेजने छै, अहाँके ई अधिकार सिर्फ बिहारेमे भेटैए। जो भारत सरकारमे ई अधिकार भेट जायत कि जे सुविधा बिहारमे भेटैए से एहि समाजके देशमे भेटल रहत, यह सुविधा देशमे भेटल रहत। हाँ, दलित वाला नहीं मिल रहा है, वही तो बात बोल रहे हैं। वो तो आपको यहाँ भी मिल रहा था उस समय पर, वो नहीं मिल रहा है। वो बोल रहे हैं कि जिस समय वो मिले। और आइ देख रहल छी अहाँ कएटा पंचायत प्रतिनिधि एहि समाज के बैसल छै। ईमानदारी से बतबियो, जो 2015 में अनुसूचित जाति में इस समाज के नीतीश कुमार नहीं अनने रहतथिन तऽ अहाँके बीच में जिला परिषद मुखिया भऽ कऽ ई सब नहीं बैसल रहते, नहीं बैसल रहते अहाँके बीच में जिला परिषद मुखिया भऽ कऽ। तऽ ई समाज पंचायत में एते लोग अहाँके बीच में ई जे राजनीतिक आवाज एहि समाज के भेटलै जे नीतीश कुमार देलखिन, आब जे लीडरशिप निकलऽ लगलै हँ तऽ जहन मुखिया जिला परिषद होइ छियै आ बेसी दूर समय नहि छै तऽ अहाँके समाजके विधायको सांसद जल्दिए एहि समाजके। आब तऽ लीडरशिप निकलि रहल छै समाजमे ने, आब तऽ धीरे धीरे नेता एहि समाजसँ निकलि रहल छै ओ अधिकार भेटलाके बाद। और एखन अहाँके बीचमे एकटा बच्चा आयल रहै। शिक्षा से पैघ ज्ञान किछु नहि छै। पढ़ाई लिखाई करेबै बाल बच्चाके, आगू बढ़तै, नौकरी करतै, ई आरक्षणके सुविधा लेतै, तहन जीवन बदलि जेतै। ओ तऽ पढ़ाई लिखाई पर पूरा ध्यान दियौ। अहीँके समाजके बच्चा है मेडिकलमे गेल हँ, अही आरक्षण अनुसूचित जातिके अधिकार भेटलै, ओहि अधिकारके थ्रू वो है मुजफ्फरपुर मेडिकल कॉलेजमे गेलै तऽ भेलै ने सुविधा एहि सरकार एहि मुख्यमंत्री के द्वारा। और संतोष दास तांती जी गवाह छै, अहाँके जे अधिकार भेटल बिहारमे अनुसूचित जातिके, केओ केओ कोर्टमे चलि गेलै एकर खिलाफ। पटना हाई कोर्टमे 7टा केस चलि रहल छै, एहिमे 7टा केस चलि रहल छै जे आप क्यों नीतीश कुमार आप